सीता के सकल देखी झखथिन जनक जियो, झखथिन जनक जी। अब सीता रहतै कुमार गे माई, अब सीता रहतै कुमार गे माई। अब यो वशिष्ठ मुनि दिना गुना दियो, दिना गुना दियो। सीता के लगन उता हुल गे माई, सीता के लगन उता हुल गे माई। अब हो बजनिया भैया बाजा बाबा की सीता के होतै बियाह गे माई। दाय। हाँ माय। ई गीत सब जे गा रहल छै, लेकिन हमर आत्मा फाटि रहल यऽ। लेकिन की करबै? कहलियौ बेटी, एहि दुआरे तोरा हम अदौरी खोटनाइ बता रहल छियौ जे सभटा लुरि बुद्धि सिखने रहबही, जेना तरुआ भरुआ बनेनाइ भेलै, कचरी बनेनाइ भेलै, पूरी पकवान बनेनाइ भेलै, आ ई तलौरी फुलौरी सभटा बनेनाइ अयतौ, तब ने ससुरारिके आदमी कहतै जे हँ देखो, फल्लाँके जे छै से घरवाली अयलै हन, फल्लाँके पुतहु कतेक नीक बनबै छै। आँय, आ तोहर ससुरारिसँ कहियो जे छै से उपराग नहि अयतै। नहि तऽ ईसभ नहि करऽ अयतौ बेटी, तऽ जानै छी, कहतै जे केहन धोछिया माय छलै, बेलूरी, अब ढंगही से बेटीके कुछो नहि, ओल्हा कोल्हा छै, बेटीके किछो नहि सिखेलकै। ई सब सिखनाइ जरूरी छै। गे, ई सब सिखनाइ बहुत जरूरी छै। सीखै छै तब ने देखै छै, कहै छै फल्लाँ चिल्लाँके देखो, पुतहु कते नीक छै, आइ सभटा घरके काम काज कऽ लै छै, लक्ष्मीनिया पुतहु अयलै हँ। आ जकरा नहि करऽ आबै छै, देखी देखी, एना पारै छी, एना के ले, एना के ले, हाथमे ले, हाथमे ले, हाथमे ले, एना एना पानि, हाँ ले, देखी, एना के केने केने एगो एना के औंगरी जा दे, जा दे। कहाँ गेलियै? ले जा। ये मसोमातपुर वाली। हा, दूर जा। हरदम मसो मातपुर वाली, मसो मातपुर वाली कथी छै यौ? ओहिना फफे के माय नहि कहि सकै छी अहाँ? बुझियौ। बोले के अहाँके कखनो हर समय ये मसो मातपुर वाली, हमरा झरक ए तऽ लगैए। अहाँ के लहिरा के जे नाव है तऽ वएह नाव धऽ कऽ ने पुकारबै। अच्छा, सब बात छोड़ू, बात की छै? कहलहुँ की, हाँ। अरे समधी के फोन आयल छलै सोहागिनपुर वाला के। आँय, हमरा तऽ कुछो कहै छलखिन, की कहलखिन? हाँ हाँ, तू ओकर बौछी बौछी केन ओइ तोरा कुछ, तोरा कुछ कहलकौ हन? पता है खाता है केना कहीं के। बोलऽ देखा लगलै। देखा ना, जेना बुझाइए कि रे बियाह साड़ी रे, पियरका साड़ी पहिर लेलक हन, पियरका साड़ी। ऐं यौ, एना जे अहाँ बोलि रहल छियै से हमरा बेटीके अखन बियाहके दिन छै, कन्यासँ कोन सर कुटुम्ब सबटा धब धब आबि जेतै, कोनो से देखियौ जेना अचानक आइ समधिएके फोन आबि गेलै। हाँ। अगर जे ओहिमे कहैत रहए कि जे समधिके वीडियो कॉलिंग करियौ, तऽ ओहिमे हमहूँ केना एना कऽ आबि जैतियै रहए। नहि तऽ एना नहि रहबै सजल तऽ केना हम जेना बेटी रहबै? बुझाय कि तोरे चौठारी आई होत, बुझलही कि नहि? कहलकै छम्मा छैया देख रे सैया ऐं। बात बुढ़ारी में जाय पूरा जाय तीनों पल झड़ के रहै छत। अच्छा, तीनों पल झड़ के। ई सब बात छोड़ू, कैला फोन केलखिन रहए समधी? कहलखिन हन हाँ जे समधी, जे हमर बड़का बेटा आ हमर जमाय लड़की के फेर से देखे ला जा रहल है। आँय? हाँ। ई की बाजै छियै अहाँ यौ? ऐं यौ, आ चारिो दिन नहि भेलै हन आ 10 आदमी से आयल रहथिन, खा पी कऽ हमरा बेटीके छेक छाकि कऽ तऽ गेबे केलखिन, तऽ आब कथी आबै छै गे मैया गे मैया? ई कोन टिटमा करै छथिन यौ? देखियौ देखियौ, ये समधी के बड़का बेटा जे है यहाँ के बीकानेर में रहै है। हाँ, से तऽ बुझलियै? सुनलियै रहए, ओहि आ दिन ओकर कहलियै। जमाय रहै है सऊदी में। हाँ। बुझलियै कि नहि? तऽ ओतऽ से एलखुन हन तऽ कहलकै लड़की के हमहूँ देखब, तऽ कहलियै कोइ बात नहि है, भेज दियौ, कोनो हमर लड़की नंगरी लुल्ही है आ कि अब ढंगा है। अच्छा छोड़ू। हैं। कोई बात नहि, जते बेर अयतै तते बेर देखेबै। कोनो जे घेघा नान्हा छै जे हमर बेटी है, ताहि दुआरे कोनो अथी छै? कोई बात नहि, तऽ की सब करऽ पड़तै? ताहि दुआरे कहलियै ओहि कुटुम्ब ला कम से कम जे धाँइ सही तरुआ बघरुआ सब बना दीही। हाँ। हाँ, जे आगत भागत नीक जकाँ नहि हेतै। आ हम तब तक जे टेंट होसे जे कुर्सी कुर्सी टेबुल लेने अबै छियौ। तऽ जाउ जाउ जल्दी। ठीक हौ। चलि देलखिन हन कुटुम्ब? हाँ आबै छथिन रास्ता में है। गे my समझी गे। फोन केने रहै। गे दाइ गे, जो तक मुंह कान के तू अगर कहूं आबै छी हम टेंट हाउस से। जो तक कपड़ा आर बदल ली है, मुंह कान के के नीक से कऽ ली। माय जो कते दिन देखते गाय? गे बाबू, जा बेटी कुमार रहै छै ता ओनाही होइ छै। भैंसुर आबि रहल छथिन आ भैंसुर जे छै से एखने जे देख लेथिन से देख लेथिन, आ बियाहके बाद तोरा मुँह नहि ने देखथुन। से भऽ कैला? सकै छै, ओ होइ छै परम्परा जे भऽ कऽ अयलै। अच्छा ठीक है। जो। मुँह कान धो लेला। जो बढ़िआँ से तैयारी भऽ जो, हम आबै छियौ कल पर से। नमस्कार नमस्कार। नमस्कार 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 नमस्कार। अहाँ भेलियै लड़का के जीजा? हम आ ई ई भेलियै के लड़का के भेलखुन? जीजा। के ई भेल? भेलखुन लड़का के बड़का भैया। ओ नमस्कार नमस्कार नमस्कार। आउ बैसू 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 बैसू। और सब बढ़िया छै ने यौ? अहाँ बढ़िया है सब किछु। बैसू बैसू बैसू। आइयो, बैसू। भैया जी बैसू बैसू। बैसू, ओरिया का बैसू, ओरिया का बैसू। ये कहाँ गेलू ये मसोमातपुर वाली? दाइ गे दाइ, ये कथी भेल? केले हल्ला करैत एलियै हन? बच्चा खसै मसोमातपुर वाली मसोमातपुर वाली कहै छै। ये तऽ कथी कहू अहाँके, कथी कहू? ओही मुँह से नहि कह सकै छियै ये फफी के माय चाहे ये प्राण हमर प्यारी। चुप चुप। जुआनी में कोई दिन कहबे नहीं कली प्राण प्यारी, आ अखन बुढ़ारी में प्राण प्यारी कहू अहाँके, प्राण प्यारी। अच्छा बोलू जे कल्ला दौड़ल एलियै? कहलहुँ कि कुटुम आके बैसल छथुन का। ई बुझाइ छै लड़का के जीजा छी। रौदा नहीं उगले हन। ई लगै छै जेना लड़का के भैया छै। के डरै छी किया गे? हुनका दुनू के देख के हमरा डर लगैया। देखो देखो आँय गे, ओहो दुनू तऽ आदमीए छथिन, कोनो जानवर छथिन जे तोरा गिल जेतौ? देख केना करै छै हुल्लुक बुल्लुक। अरे बात विचार हेबे करतै, बाधो में होइत रहतै बात विचार। अरे जै काम से हम दुनू गोटा एलहुँ हन हाँ। उ काम जल्दी से हमरा करवा दिया, सोचे हम सब विदा हो जाए। लड़की में यहाँ के कोनो दिक्कत नहीं है, बुझलियै? यौ सरकार, तऽ लड़को में तऽ दिक्कते नहीं है, अहाँ सब तऽ देखे के आयल हमरा छी। घर के बुझियौ लक्ष्मी है, लक्ष्मी। अरे यो ना कना कहि देब, आँय, अपना मुंह सफाई देला से पानि देखियौ। दियौ ने हिनका सबके। लिअ पानि लू, पानि लू। बैठ दाइ बैठ, गोर लाग के बैठ कुर्सी पर। खुश रहू खुश रहू। बैठ। देख लियौ, देख लियौ लड़की के सकल सूरत देख लियौ, बजा कऽ भुका कऽ चला कऽ फिरा कऽ हाथ जेना निकालू मोन बोला, हेतै। हाथ निकालू तऽ देखो देखो। ई के भेल? ई केना चिरा गेल हे गल? आँय, ना। ई केना चिरेलै? ई देखक देख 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 देख। ई चूड़ी पहिनबै ई की छै छलियै नमहर ने? यौ? उएह तऽ हमहूँ कहि रहल छियै, ई तऽ हाथ काटल बुझाइ है। नहीं नहीं नहीं, यहाँ के भेलिए लड़का के? अरे हम बहनोई भेलियै लड़का के। अच्छा बहनोई। आ ई भेलै लड़का के बड़का भाई। अच्छा भैंसुर भेलखिन। त कुटुम कनि हटि कऽ हटि कऽ कनि लागियौ, भैंसुर छियै अहाँ, हटि कऽ। अखन सिन्दूर नहि ने पड़लै यौ, अखन भैंसुर हेबै से। ओ चल बाबू कहलखुन जाय ला, चल हम चलै छियौ साथे, चल ठीक चल। अहाँ कतऽ जाइ छी? की कहलियै? अहाँ कतऽ जेबै? हमरा दुनू गोरा जेबै ने। गे दाय गे दाय, ई की कहलियै? कुमार बार हमर बेटी यऽ आ हिनका साथे हम अकेला केना घर में जाय दियनि बात करे के लेल? एतऽ करबे नहि केलखिन तऽ ओतऽ हम बेटी हमर छै तऽ हम नहि जेबै? नहि, पर्सनल गप पूछे के छै। आँय, ई की कहि रहल छथिन? ई कोन कुटुम्ब आबि गेलखिन? गे दाय गे दाय, नैहरे ससुरे देखलहुँ लेकिन ई घटकैती हम नहि देखलहुँ कतहु। हाय, ई कोन कुटुम्ब आबि गेलै? ई कोन कुटुम्ब आबि गेलै? अहाँ सबके एगो तितान माँ भऽ गेलै हन। आँय, अरे लड़का के बड़का भाय जे कहतै से कर दियौ ने अहाँ सब। अच्छा ठीक छै। बीच में अथी केना रहता? गे जाउ ध्यान भाई, दी ना। भैया, ध्यान जाउ, बैठा कऽ, ध्यान दी। जे तोरा पूछतौ से फटाफट जवाब दै के छै, जो। जाइयो। ठीक छै। अगर जा, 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 जा। तऽ तू हाँ कहियो। अरे यहाँ न नहीं बात है, कन जाओ, अहाँ के जे बात पूछत खाली बात के जवाब दऽ देबै, जाओ। लेकिन माय तू हमरा डर लगे है गे। जे कथी के पढ़ल लिखल बाबा छै? के नहीं तऽ कथी के डर करबै अहाँ? जाओ यौ। हाँ। भैया बढ़िया से पूछो, बढ़िया हाँ, से। पूछ लेबै ने, हाँ हाँ जाओ। कहलहुँ कि अपनो जैतियै ने साथ में। किछु पूछे ला बजलखिन हँ? हाँ अच्छा, एगो पूछै छी, कोनो लड़का सबसँ व्हाट्सएप पर बतियेबो करै छियै? नहि, केकरो से हम बात नहि करै छियै। ककरोसँ ने ना? गाँव घरमे विवाह आ मटकोरमे टोली पर नाचो करऽ जाइ छियै? अहाँ ओ सहेली सब कहै है तऽ जाकऽ कनि नाचि लै छियै। ओ तऽ भैया लड़का सब तऽ भैया देहमे भिड़ैत है। नहि, लड़का सबसँ अलग भऽ कऽ नाचै छियै। हमरा भाई साहबके तऽ भैया के लाइफे बर्बाद भऽ जेतै। एना सुनतै तऽ की सोचतै हमर भाई साहब? नहि तऽ इहो भऽ सकैए ने कि शादी बियाहके बाद थोड़ी ना एना करबै। तब नहि ने जेबै? नहि। तऽ मामा बुझ, लोक पूछै छै एहि दुआरे पूछै छै, कतहु बालियो जजाके लोक पूछै छै लड़की की करै छै नहि करै छै। ठीक छै, हिनका जतऽसँ मन होइ छै ओतऽसँ पूछि लेथुन। जेना पढ़ाइ करऽ जाइ छलियै, कोनो लड़कासँ नहि तालमेल छलै? उहुँ, कोनो लड़कासँ नहि। बाप के ये हुआ हैं? नाटक केन छी, नाटक केन छी हैं? अते अते देर लड़की से पूछ रहले घर के अंदर में बाप होगी। अहाँ जे एना कुटकुमाइ छै से कतना करै छै या निकाल ई सब नाटक के नाटक। हम नाटक के, रिश्ता, हम रिश्ता न करब हम। है तऽ क्या करे है? अहाँ जे एना पिन पिनाइ छै हमर भैया के है हाथ में छी, चोट छी, छै। हैं? हम कोनो गलत नहीं, हमर घर बात करे। एक बेर गार्जियन जे है देख के गेलै तऽ हम दोबारा किया नहीं देखे? अरे देखते केना नहि, देखते केना? भैया देखियौ, देखियौ। है जा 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 जा, ये कौन जाए, ये कौन जाए? ला करो छोटा जा ये है। बाबू, हिनकर कहनाम छै कि आइ काल्हिके समय खराब छै, लड़का लड़कीके प्यार मोहब्बतके चक्कर ज्यादा रहै छै, ताहि दुआरे हमरासँ ई बात पुछलखिन कि अहूँसँ अगर केकरो अहाँके केकरोसँ चक्कर उक्कर यऽ तऽ कहि दिअ, हमरा कहि दिअ, ताकि हमर भाइके जिन्दगी बर्बाद नहि करू। सएह सबके बारेमे पुछलखिन, आओर कुछो नहि। आरो कोनो बात नहीं ना? नहि। हाँ चलो भैया, आइ घर में कुछ मत नहीं। चलो। रुको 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 रुको। हाय कथी रुकते? गलती भऽ कथी गेलै, रुकते? गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै। ए, गलती भऽ गेलै। नहीं जान हमरा के गाल मुँह से की की नहीं बजा गेलै। अब जे भेलै से भेलै, बात खत्म करू, चल। कथी बात खत्म कर दिए? जे पहले मारि लिअ बढ़िया जकाँ, तकर बाद बाप पितिया के गारि दऽ दियौ बढ़िया जकाँ, आ तब कहियौ गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै। ई कोन गलती? बुझियौ यौ, ई सब तऽ भेलै अहाँके सोना में सुगंध। है कथी सोना में सुगंध? अब अहाँ इएह बात गोसाइ बुझियौ छियै, चलू। जे बाराती जाइ है लोक सब आ डीजे जे चले तऽ मारि भऽ जाइ कि नहि भऽ जाइ है? है उ बात अलग भेलै। आ तैयो भरि पेट मछली भात खा कऽ तब गेल वापस। ताहि दुआरे अपने सबके ई सब कोनो बड़का बात नहीं है। चल आओ। चल। बैठू। एना जे गोस्सा भऽ कऽ चलि जेबै तऽ हेतै? आँय, आब तऽ एक रिश्ता जे छै से होय ला जाइ छथिन। भैया। जल्दी जे पानी में नेमो गाना, खाना पीना नहीं लगाना, खाना पीना। हाँ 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 खाना लगवा। अरे खाना पीना के व्यवस्था एखन नहीं हेतै, बाधो में खाना पीना होइत रहतै। अरे जे हम आनने छियै सामान, हाँ। उ सामान चाहे छै लड़की के मुंह देखियै आ चढ़ा दियै। यौ सरकार, अब लड़की के मुंह के की देखबै? आँय, नचनी के तऽ नाच अहाँ देखे लेलियै, तऽ फेर मुंह देखे कोन बात भेल? बुझियै, अरे मुंह देखबै केना नहि? अहाँ सब केहन बात करै छी? बुझियौ। अरे बुझियौ। साड़ी या तऽ आनने छै, चूड़ी आनने छियै, जे हमरा सबके क्षमता हेतै पैसा चढ़ौना चढ़बै के से चढ़ेबै। रे लड़की के तखने आबिते मात्र अहाँके मुंह देखा देलहुँ, आ तकर बाद अहाँके जे ई साला जी है से घर में जाकर देखलक हन, तऽ आब कथी देखाउ हम? अरे उ सब तऽ पूछा पूछी जे भेलै भऽ जे गेलै से चढ़बै भऽ के है से गेलै। आब चढ़बै के चढ़बै के हमरा। छै। जल्दी से लड़की के बैठाउ। यौ, मुँह देखाय वाला रसम जब भऽ रहल छै तऽ बीच में टूर टूर बोलनाइ ठीक छै? ठीक है तऽ भैंसुर दिल के ताय आ बस भऽ गेल। अच्छा, ठीक। बात विचार भऽ ठीक गेल है। तब फाइनल रहत। लाउ बच्चा तब खान पियन होइत। बच्चा के लाउ। एतऽ बैस। अरे लड़का का भाई है ना, बड़का भाई जे अपना खुशी से दुनू आनै हाथ छै, निकाली दे। उ तऽ तिलकाबै दियौ कम से कम। अच्छा ठीक है, ठीक है। दियौ, अहाँके फोटो। जे मन है से करू। देखियौ। भाई साहब पकड़ू, पकड़ू, निकालि के हम दै छी। कथी लए अहाँ कहबै जे हमरा मनक बात पूरा नहीं भेल? या दियौ। चल। भाई साहब विध अहाँ पूरा कऽ लिअ। अहाँ पकड़ू, पकड़ू। हाँ एना करू, एहि कात आउ, एहि कात आउ, एहि पर रुपैआ दियौ, रुपैआ। एहि कात आउ। निकालू अहाँ, हाँ निकालू। कते दै छियै? 1000। दूर बेसी के दियौ ने, कोनो दोसर बात नहि। 2000 तुरंत। अभी कोनो आन आदमी नहीं भेल। अरे मिठाई तिठाई खेतै। हाँ। आज कनिया के अच्छा। मुहामा देखावन होइ छै ना, आज कनिया के मुहामा देखावन होइ छै ना, मुँह देखावन होइ छै ना, हेम सखी मुँह देखावन होइ छै ना, आजु कनिया के मुहामा देखावन होइ छै ना। मरबै एकाएकी महकि रहल है से नहि जानि। मरबै एम्हरे से महक आबि रहल है। भैया कनी हटियो तो, हटियो तो की महक रहल है। बाजे वाला जी नहीं छै से बजबै। अरे तोरी बहिन, या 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 या, छी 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 छी। गे दैया, गे दैया। आहिने बा। गुरु भाई। गे दाइ, गे दाइ, ठीके तू कहली गे। बाप रे बाप, छी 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 छी। एना कहो घिनौना कुटुम भेलै हन। जतबे लोक के पचै छै ओतबी खाइ छै आ सौंसे है कऽ घिना देलकै। लोक सुनतै तऽ की कहतै? भाई, एक करत यहाँ के तुक नहीं। पूरा अंगना के घिना देलकै। कत्ता की करबै नहि करबै, ओहि के लाज लेहाज नहीं जाए। रिएक्शन भऽ गेलै तऽ की करियै? बाहर निकलू, बाहर निकलू, पूरा अंगना घिना देलहुँ। गाड़ि कतऽ दुअबियौ? चुप, गाड़ि।